बिन साजन के जीवन अच्छा नहीं लगता। एक सजनी चाहिए प्यार के लिए, बिन सजनी के जीवन अच्छा नहीं लगता। ये फूल ये गुलशन अच्छा नहीं लगता। बिन साजन के आंगन अच्छा नहीं लगता। अरे साजन तऽ अहाँके हम छेबे छी और अहीं हमर सजनी छी, की तऽ फेर करू? कोन दिक्कत छै, कोन बात के गम छै? जहिया से हमरा जीवन में अहाँ एलियै हन, आइ हमरा बच्चा के जे छै बाप, अब हमरा ओकरा तरफ तऽ बिल्कुल घुरि कऽ नहि देखैके मन होइए। कहियो फोनो करै छै जे ललमुनिया आब अहाँ बदलि किया गेलियै, लेकिन हम कहै छियै हमरा घरसँ कामसँ फुर्सते नहि होइए। आ ओ दिलके बात की जानै गेलै जे हमरा दिलमे जगह तऽ अहाँ छियै ने। सही बात कहै छी। अरे जब सब सुख हम अहाँके दए रहल छी पति वाला, तऽ फेर ओ पति के नाम चर्चा किया लेबै अहाँ? बिल्कुल नहि, और कभी नहि लऽ सकै छियै। और हर जिंदगीमे जन्म जन्म तक, सातो जन्म तक हम जे छै से अहीँके साथ रहबै ने, मरितो दम तक अहाँके साथ नहि हम छोड़बै। आ हमहूँ अहीँके साथ रहबै ने। कहलहुँ की की? काल्हि खुना जे छै से हमरा मोन होइए मिथिला हाट घुमैके, तऽ चलबै? अरे मिथिला हाट की अहाँ कहबै तऽ राजनगर नौलखो घुमा देब। हँ। हँ। कते नीक छियै ने। अरे नीक केना नहि रहबै, सब कुछ हमर अहें छियै, जान छियै, जिगर छियै, दिल के टुकड़ा छियै। अहाँके नहि घुमेबै तऽ केकरा घुमेबै, पड़ोसी के? आओर सुनलहुँ हन कि कोइ कोइ आदमी हमरा कहै छलै जे ओकर कनिया विरोध करै छै। अरे छोड़ू ने, कनिया विरोध करै छै? हँ। कनिया के तऽ नामे नहि लिअ। हँ। हँ। ओ नहि नहि, लेकिन ओकर जेनाहि अपना घरवलाके बिसरि गेलियै तेनाहि अहाँ अपना घरवालीके बिसरि जाउ आ दुनू आदमी एकजुट रहबै। आ ओनाहि तो हम अपना कनिया के थोड़ी टाइम दै छियै, देखै छियै ने? नहि। हम तऽ हमेशा अहाँके टाइम दै छी ने, दिन होय राति होय, हर हमेशा हम अहाँ से मिले लए आबै छी, भेंट मुलाकात करे आबै छी। तऽ काल्हि कते बजे तैयारी रहू? अरे जखनी कहबै तखनी तैयार भऽ जायब। सच? आ चलि आयब, कोन दिक्कत छै? ठीक छै तऽ चलब। आओर कहलहुँ कि जे पैसो सब लऽ कऽ आयब हमे। अरे पैसा के कोन जरूरी, पैसा तऽ हम देबे करबै ने, हम खर्चा करबे करबै ने, अहाँके खर्चा करैके कोन जरूरी है? ठीक छै तब चलै छी, हमर बच्चा जे छै से खोजैत हेतै रोड पर। ठीक है। आ काल्हि चलबे करब, आ काल्हि जेबै हेतै तऽ अयबै, नहि तऽ रातिमे ओनही रहि जेबै। ठीक छै, बाय। ठीक है, I bye. Love you too. I love you. Bye bye. अरे बाप रे बा, ई तऽ दिन पर दिन हमरा माथा पर चढ़ल जाय। हम तऽ एकरासँ टाइम पास करै छी, एहि दुआरे कि हमरा कनियामे ओते इंटरेस्ट नहि रहत, ताहि दुआरे एकरा पटा कऽ रखने छी। आ ई तऽ जेना बुझाय कि अपने आपके हमरा बहुए बनै लए चाहै है, आ ई अपने आपके हमरा सैं बना लेलक हन। करू नहि करू, कोनो ने कोनो दिमाग लगाबे पड़तै, तभिए ई रास्तासँ साइड हैत, नहि तऽ ई ज्यादे माथा पर चढ़ि जायत तऽ फेर आगे जाके बहुत दिक्कत हैत। कुछ ने कुछ सोचे पड़तै हमरा। कखन हम खाना पीना बनेबै? असगरे करैत करैत तऽ हमरा मोन आरिज भऽ जाय। एगो काम करै छियै तऽ एगो छुटै छै, एगो करै छियै तऽ एगो छुटै छै। जारनो तारनो के सब धिया पुता अबै छै अङ्गनामे खेलै लए कूदै लए, आ छीट छाट कऽ राखि दै छै, सैत कऽ रखने रहियै से। तऽ आलू चढ़ा दै छी, आलू उसैन कऽ आलू सोयाबीनके सब्जी कऽ देबै आ रोटी बना देबै। बाबुओ जी की जाने गेलियै कतऽ चलि गेलखिन कतऽ नहि, अयथिन। कनिया, कनिया। हँ बाबू। बौआ कहाँ गेलै? मंगला कतऽ गेलै रे? पुरबारी टोल बिटो भऽ गेलै के भोज खा के जाके है आइ। बाबूजी हमरा से ही पूछै छथिन, आँय? ई नहि जानै छथिन जे हिनकर बेटा एको बेर हमरा पूछै छै, मोतै छै? जा। कि एको बेर ओ समझै छथिन कि जे हमर बहू छी? ई कोन बात अहाँ बाजै छी का? ई कोन बात बाजि रहल छी का? रे बहू के बहू नहि कहतै तऽ कहतै कथी आइ? बाबूजी सहिए कहि रहल छनि हिनकर। आइ हम देखै छियै कते दिनसँ हुनकर मोन बदलल बदलल, कोनो बात पूछै लए जाइ छियै, कोनो बात कहै लए जाइ छियै तऽ मार मार कऽ हमरा दौड़ै छै। तोरा कोन मतलब छै हम कतऽ जाइ छियै, कतऽसँ एलियै, की करबै नहि करबै? जहाँ तक खाना पीना लऽ कऽ जाइ छियै, हट हमरा सोझासँ। बुझा। हम की कहितियनि हिनकर? हम अपना मोनके बात मोनमे एहन बात विचारिया का? हँ बाबूजी। बुझियौ, बुझियौ, ई पति पत्नी के बीच में ई कोन बात भऽ रहलै हँ आँय? मन रूठे बात करे है अहाँ से, भरि मन अहाँ से बातचीत नहीं करे है मुँह खोलि कऽ। नहीं बाबू। देखियौ। पहिले उएह पति छलै, ई केनहु से आबै छलखिन तऽ हरदम केने गेलियै केने गेलियै, हमरे मुँह ठोर निहारैत रहै छलखिन। खाय लए लाउ, ई लाउ, एक पल नहि देखै छलै तऽ जेनाकि लागै छरपट्टी घुसि जाइ छै। आब तऽ एना लगैत रहै छै कि जेना नजरके सामने हम जब जाइ छियै तऽ हम पत्नी नहि दुश्मन छी। बुझियौ बुझियौ, आइ की भऽ गेलै सरवा के से नहि जाय। कते नीक दुनू पानी मेल मिलाप छलै का, आइ अचानक की भऽ गेलै जे देखे नहि चाहै है कनिया के, देखे नहि चाहै है। अच्छा अस्थिर रहू अस्थिर रहू, एना जे हताश नहि हो। हम पूछबै जे आखिर की बात है दुनू से आगू में मुँह फुलल छी रे। पूछथिन बाबू। हाँ, हम अबै तऽ छी कोनो भोज खेने। गलतियो नहि केलियै। भोज खेने अबै छी। बौआ। हाँ बाबू। कहाँ गेल छली तू रे? बिचला टोला में भोज खेला जाके है, बीजो भऽ गेलै हँ। कहीं नहीं, बस वो दोस्त के यहाँ गेल रहिए। बुझा दोस्त के यहाँ? अरे हाँ। की सुनै छियौ का कहाँ दूर कनिया से तू नहीं बजै छी भरि मुँह? कथी ला बजिए, हर हमेशा बजना जरूरी है? कथी बजबे? बुझा, अरे तऽ पति पत्नी होए कथी ला? पहिले बजै छलियै कि नहि बजै छलियै अहाँ? आँय, पहिले हर हमेशा हमरा सामने में रहनाइ जरूरी रहै छलै। तऽ हर हमेशा हम तोरे सामने में रहियौ? तोरा रहै से हमरा पेट भरि जेतै, दुनिया चल जेतै बाबू? हर हमेशा एकरा कोचा में घुसियाल रहबै तऽ आ घर में पड़ल रहबै तऽ? रे आखिर परिवार हो ना, आय ओकरो दिल के बात पूछही, मन के बात पूछही जे की दिक्कत है, की परेशानी है। आय एकरा कोनो चीज के दिक्कत नहीं होते, एकरा सब कुछ भरपूर दैये रहल छै, आब कथी चाही? कोई हम पूरा पूछबे नहीं करैया, नवा से बजैया नवा से भूकैया। हम बच्चा छी जे हमरा चॉकलेट अहाँ देबै हम चाटे लगबै, हम सब बात भूलि जेबै? हम अहाँके पत्नी छी। एक औरत के ना शौखे सिंगार आ कपड़े लत्ता है ना, आ लिपस्टिके पाउडर सब चीज नहि रहै छै, रुपैये पैसा। तऽ पत्नी छी तऽ पत्नी बनि के रहो ना, एना लोक के जनाबै छी ओइसे कथी तोरा कथी हम साबित केकरा करै छै? जनेलहुँ हन? हैं? हम केकरा जनेलहुँ हन? गाल रे हमरा बाबू उ नहि छथिन कुछ तऽ नहि कहलकै कहबै। हन, हमही पूछलियै ना बौआ कतऽ रहै है। कतऽ रहतै लोक? मर्द है कऽ चौक चला रहतै, गाँव घर घूमते फिरते कतऽ रहतै? हर हमेशा घर में हम घुसल रहियै? लेकिन पानि आइ तऽ भाव कहाँ देख रहल छियौ का? आइ दुनू पानि केन चिका रहै छलै पहिले कहाँ नहि ही करै छलै। बाबूजी पहिले नहि जाइ छलखिन चौक चौरा, पहिले नहि जाइ छलखिन दोस्त महिष लग आँय, लेकिन एना नहि करै छलखिन। कतौसँ आबै छलखिन तऽ पानि लाबू, खाय लए लाबू, ई लाबू। आब तऽ जखनी पानि लऽ कऽ जाइ छै तऽ गिलास फेंक दै छै, जखनी खाय लए लऽ कऽ जाइ छै तऽ हमरा ठेल दै हाँ तऽ छै। कथी करी? बुझा एना किया कथी करै करी तू? तोरा? हैं? एना किया करै छी? तोरा ई बदसूरती लऽ कऽ हम कथी करी? तू बदसूरती लऽ कऽ कथी करी? देख, कथी करी हरा? देख। हैं? एते दिन नहीं नहि कुछो हम करे जाइ तऽ बदसूरती, बहुत अथी चल अरे जाइ। बदसूरती भऽ गेलै ओ। हँ, एते दिन नहि हम खराब, आब खराब भऽ गेली। बुझा कते राज माज के बियाह शादी केलियै, एकर बाप 5 लाख रुपया दहेज देने रहै का, आय 3 भर सोना देने रहै, ओहि समय पसंद हो, अखनी पसंद नहीं हाउ? हमरा नहि पसंद, हमरा नहि नीक लगै है। देख देख। आ कहि दहा 20 20 बेर कहि दै छै, हम कतौ जाइ छै कुछो कुछो हमरा टोक चाल नहि करेला। केकरा टकबै हम? अहाँ घर वाला चाह के टकम तऽ कथी के घर हमर वाला? समाज केकर घर वाला? आँय? घर में रहै छै चुपचाप खाना पीना खुआ, घर में पड़ल रह। रे दुनिया पसंद दार नहीं है तो आलू प्याज है जाके बदले लेबै किराना दुकान में। तऽ हम कहाँ कहै छै बदले ला? कहाँ चुपचाप कोनो कोना में पड़ल रहतै। किया पड़ल रहबै? बियाह कऽ के हमरा से हे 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 हमरा से बोल देबही, हमरा से बोल देबही, ना, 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 हमरा से बोल देबही, जा। रे, हमरा से मार कान हाथ तोड़ देबहो सीधे। मार दियो ने। हर हर खटखट नहीं कराना घर में, लक्ष्मी घर से बाहर भाग जेतौ। करिया मुँह नहीं लगा, मुँह नहीं लगा, जा जा घर में जा। की भऽ गेलै सरबा के से नहीं जाए, जा घर में जा। रे अखनो अथी बात अहाँके के पुतोह भेलियन आ ई पोती भेलै। दाय दादा हमर के गोर पुतोह? लग। हाँ। आ ई पोती? हाँ। आइ सपना देखै छी की अहाँ? हम आँय? सपना नहि देख के बेटा के नहि पुछलखिन। ए अहाँ जे गलत अंगना में चलि एलहुँ हँ, दोसर अंगना जाके देखियौ। रे हमरा तऽ हमर पुतोह तऽ घर में है बेचारी हैं, हमर बेटा ओहि घर में है, हमर पुतोह ओहि घर में है। अच्छा घर में छथिन, लेकिन हुनका बोलाइयो ने। हुनका? हाँ। बुझा बुझ का ओकरा चिन्है छियै अहाँ से? हाँ। बुझियौ। कनि बोलाइयो ने। मंगल रे बौआ। हाँ। बाहर निकल, बाहर निकल तऽ। हे भगवान, बुझा ई हम की सुनि रहल छी का? सहिए सुनै छथिन। सुनते माता तक भऽ गेली हम। रे बाहर निकल रे। बेटा के बोलाथिन एखनी, दूध के दूध और पानि के पानि। अरे हमरा तऽ बुझाइ अहाँ गलत अंगना में चलि एली हा। नहीं बाबूजी, एक हाँ बाबू। बौआ ई जनाना की कहै है का? पापा के गोर लगे बाबू। देखा देखा देखा। पापा के गोर लगे। बुझा रे ई कहे हमर ससुर लागा के केहन कहाँ भूल गेल। अरे यहाँ बता भूल की पगला गेल घर पर के कहलक अहाँ के आबेला देखियो प्यार मोहब्बत करै छलै हम सब गाछिए तक बने बात तक घर तक अहाँ पहुँच गेली कनिको अहाँ के लाज शरम भेल कि नहि भेल। हमरा टोला के लोग सबटा हमरा अथी कर रहल यऽ, लेकिन आब हम अपना अंगना में नहीं रहब, आब हम अहीं लगे रहब। अहाँ बता भूल ल चलू एकरा। ई की कहि रहल छी? एकरा लऽ जाउ, हम कहि देली नहीं यहाँ से चलि जाउ, नौटंकी नहीं करू। हमरा मुँह से अनाप शनाप नहीं सुनू। अरे हमर कन्या छै, हमर बाबू छै, बात समझे के कोशिश किया। अच्छा रे मर्दाबा, मजा मारे नामे जे छै से ललमुनिया आँय जे जीवन भर हम निभेबै, बस भऽ गेलै, फटि गेलो फटि गेलै। लेकिन हम जे छै से रहबै तऽ एतऽ, लेकिन एतऽ से ललमुनिया जायवला नहि छै। रे ई की सुन रहल छै रे? कोन ड्रामा भऽ रहल अंगना में? कोन ड्रामा भऽ रहल है? सही ई भऽ रहल नचनिया छै। के है? बाबू नचनिया नहि छियै, आँय नचनिया नहि छियै, तऽ के छै? हिनकर पुतहु छियनि दोसर। हाँ सही सही अहाँ बोललियै सही। आब सारा राज खुललै जे आखिर ई हमरा देखऽ किया नहि चाहै छलै, है ना? ई हमरा हाथ के पानि तक किया नहि पियऽ चाहै छलै। हम बदसूरत आब भऽ गेलियै, है ना? 5 साल जे हम रसलियै बसलियै तब तक तऽ हम बड्ड पियरगर छलियै, लेकिन आब हम खराब भऽ गेलियै अहाँके, कियाकि गोरे गोरे चेहरा जे मिललै ना, ई काला काला मैच नहि करै छै ना गोरे गोरे में। बाप रे बाप रे कपुतना रहा रे, ई तू की केलही रे? आँय अरे कुछो नहीं केले बाबू। अरे यहाँ जाओ ना हमरा घर से। ई अहाँ की कहै छी? ओए तो दोसर की कहबै? चल निकल हमरा घर से। आइ बचत करमा दे। टकिया के बेटा कथी सोचै छी रे? टकिया मुड़ी मात्रा चलि जाय वाली फेर कहै छियौ। छौ हमरा घर से निकल। हम नहि जाय वाली छियौ, हम तऽ छाती के बाटी तोड़ कऽ देखा, आ देखा। मटर के दालि जे छै से दरैड़ कऽ अरे चुपे चुपे बियाह कर लिए, चुपे बचत करमा ले। की बुझै छी तू? अरे बच्चा हम जे बच्चा केकरो और जन्म नहीं, हम क्या बच्चा जन्मेबै? बाबूजी हाँ। हिनकर बेटा ने 12 बजे राति बुझे ने 1 बजे राति बुझे, आ तऽ सबटा जे छै पति पत्नी के जे होइ छै से सबटा रहै छलियै। देखियौ आ तब पति जे सब दिन निभाबै। हम अहाँके पैर पकड़ै छी, एक तऽ हम एहि घरमे दुख झेलिए रहल छी, अहाँ कथी लए अपन जिंदगीके नरक बनबै छी? अहाँके घरवला जहाँ भी यऽ हुनकारा चरणमे अहाँ चलि जाउ, हुनकरे धऽ कऽ रहू, नहि तऽ अहाँके जिंदगी नरकसँ बदतर भऽ हमरा ई जायत। पाठ नहि पढ़ाउ। हम तऽ जे छै से रहबै तऽ हिनके लऽ कऽ आ मरबै तऽ हिनके लऽ कऽ, अगर मारि देतै तऽ हम एतै मरि जेबै। अरे तू बता भूल तो दिमाग में से निकल, तोरा कहे जाली यहाँ से ड्रामा नहीं कर, बुझली ने? बच्चा के ले चल जो, बच्चा के लऽ कऽ चल जो। केना हम जाय वाली अरे छै? सही कहै है, एकरा पहिले से विवाह भऽ चुकल छै, साक्षात एकर पत्नी है का। देखै छह? हाँ जा हे आ उड़ी ढेरी आ केवाड़ी खोलू, केवाड़ी खोलू, कनिया जल्दी आओ ना, छोटा पर के बाहर निकालू। रे बजर खसुआ मजा मारे नामे बंद हो गेल। आब जे छै से अगर नहीं अथी करबी तऽ दुनू माय बेटी हम अही में लटक के फसरी लाय के मरि जेबै। जा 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 लेकिन हम जा नहीं सकै। देखू अहाँ एना नहि कऽ सकै छी, अहाँ एना नहि कऽ सकै छी। अगर अहाँ फांसी लगा लेबै तऽ हमरा घरवला के आजीवन जेल भऽ जेतै। हम जेल भऽ जेतै, हम जे छै से हम राजकुमार सनक घरवला के हम छोड़ि देलहुँ, त्यागि देलहुँ, आ तकर बाद बात नहि मानै छै। हम रहि नहि सकै छी। होगा सब रहि नहि भैया। सकबै। जेहन करनी तेहन भरनी भऽ गया। हाँ बता भऽ गेल, बता भऽ गेल, मारि देबही तऽ मारि दे, लेकिन हम रहबौ एतऽ। आ सु कहियो तोरा हम साथ जीबो मरबो, अपना सै के अपना ससुराल के सबके त्याग देलिए, लेकिन हम तोरा साथे रहबो, लेकिन हम जा नहीं जेहन करबी सकै छियौ। तेहने न पेबही रे। आँय तेहन करबी तेहने न पेबही। देखियौ लड़की कोइ खेलौना नहि होइ छै, औरत कोइ खेलौना नहि छै जे खेल लेलियै मन भरि गेलै तऽ छोड़ि देलियै। ओ ओकरो एक जिंदगी होइ छै। अगर एगो लड़की एक औरत अगर चाहि लै छै ने तऽ केकरो जिंदगीके स्वर्ग बना दै छै। अगर ओ अपने आप पर उतरि आबै छै ने तऽ ओकरा घरसँ लऽ कऽ ओकरा जिंदगी तकके नरक बना दै छै। सुनू हम अहाँके घरवाली छी, अहाँ कतहु रहबै ने तऽ हम अहाँके सूरत देख कऽ जी लेबै, कमसँ कम अहाँ दुनिआँमे तऽ रहबै। ओकरा अपना लिअ, अहाँ अपना लिअ। अहाँ बता छै फेर दिक्कत अहाँके हैत ना? कोई बात नहीं, कोई बात नहीं, प्यार कम भऽ जायत ना? कोई बात नहीं, वैसे भी हमरा कम भऽ गेलै। जे दिन ओ अहाँके जिंदगीमे आयल और अहाँ अपन रंग बदलि देलियै, तही दिनसँ हमर जिंदगी नरक भेल छै। अगर ओकरा छोड़ि देबै तऽ ओ मरि जेतै, अगर ओ मरि जेतै तऽ अहाँके जेलमे बंद कऽ देत लऽ जाकऽ। कनिया ई की बाजि रहल छी अहाँ? मरि जेबै। ई की बाजि रहल छी अहाँ? नहीं बाबू, कोइ छोकरा से बियाह करै ला? नहीं बाबू, हाय केकरो इज्जत से खेललकै हन। अगर ओहि जगह पर हिनकर बेटी रहितन रहे या हम रहिती तऽ की करथिन रहे? फेर अहाँ की करबै? अहाँ की करबै? आँय कोई बात नहीं बाबू, अहाँके तऽ जिंदगी यऽ। हमर जिंदगी छै तऽ हम जानै छी, हमर पति छियै और पति पत्नी ने जीवन साथी होइ छै, और पत्नी तब होइ छै जब अपना पति के दुख में साथ दऽ कऽ चलै छै, हाथ में हाथ दऽ कऽ दुख में साथ दै छै। आइ हमर पति के जिंदगी कष्ट में पड़ल छै। अगर एहि हालात में अपना पति के अकेला छोड़ि देबै तऽ हमर पति ठीक छै। फांसी के फंदा तक झूल जेतै। ठीक छै, हम मारै छियै तऽ रहू। हमरा माफ कऽ दिअ, हमरा से बहुत बड़ा गलती हो गेलै, हमरा माफ कऽ दिअ, पैर पकड़ै छी। अहाँ हमर पति परमेश्वर छी, हमर भगवान छी अहाँ। सीता जैसन पत्नी के रहते हुए, सती सावित्री जैसन पत्नी के रहते हुए दोसर औरत के साथे हम मुंह मारे चलिए। हमरा से बहुत बड़ा पाप भऽ गेलै, बहुत बड़ा गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिअ। बाबू, हमरा माफ कऽ दे। आइ जे गलती केलिए तकर भोगना भोगि रहल छी, जेकि हमरा नहि करैके चाही। कोनो पढ़ाई स्त्री के साथ एहन काम नहि करैके चाही, जबकि अपना पत्नी अछैत रहे घरमे। ठोकर लगे तऽ बुद्धि बढ़ौ तोरा। आय, ठोकर लगे तब बुद्धि बढ़ौ रे। आय, ई बात सुनै छी पहिले तऽ ई बात नहि ने होइतै। आइ जे गला में ढोल बना रहल हन, तब के ओकरा जे झेलतौ, के झेलतौ? देखू, जेहन करिए से तू पेबही, तू तू जानिया। मरू हरू ने, ठीक छै, आरामसँ अहाँ अपना बच्चाके साथे हमरा घरमे रहू। वैसे भी हमरा बच्चा नहि छै, बहुत प्यारा बच्चा छै। बहिन, हमरा अहाँके घरमे नहि रहैके यऽ। ई तऽ हमरा पता लागल जे अहाँके साथ बहुत अन्याय भऽ रहल यऽ आ बहुत कष्ट हो रहल यऽ। जे मर्द अपना पतिके कतेक देव देवता धारि कऽ होइ छै, कतेक जे छै से जात बरातके साथ साथ फेरा लगा कऽ शादी होइ छै, तकरा त्यागि कऽ आ चंद मिनटके लेल जे छै से बहकावामे जे छै सुन्दरीके दऽ कऽ, कोनो अथी दऽ कऽ आ मर्द जे छै बहकि जाइ छै। तऽ ताहि दुआरे बहिन, हम अहाँके जीवनमे बाधा बनै लए नहि एलहुँ। हमरा अपने घर यऽ, दुआर यऽ, राजकुमार सन घरवला यऽ। ई अहाँके जिन्दगीके सुधारैके लेल आओर सवारैके लेल हम अपन जीवन हत्या करै लए अयलहुँ रहए, लेकिन आब सम्हरि गेल आओर अपना लेलक। आब हम जाय दिअ, आब हमरा अपना घर जाय दिअ। सुनू, जे गलती हमरा साथे अहाँ केलियै, लेकिन एना आब जे छै से कहियो नहि करबै। आओर अपना पत्नीके अपना जे छै से जेना पति परमेश्वर समझैए, तेना अहाँ पत्नी लक्ष्मी समझियौ। सही बात कहै छी, हमरो अहाँ माफ कऽ दिअ। बहुत बड़ा गलती हमरा से भऽ गेलै, माफ कऽ दिअ। जहिना अपना पत्नी होइ छै तेनाहिते दोसरोके पत्नी होइ छै, तहिना अपन इज्जत होइ छै तेनाहिते दोसरोके इज्जत होइ छै। बस बस, ताहि दुआरे अपन इज्जत समझिके दोसरके इज्जत करैके चाही, नहि कि दोसरके इज्जतके नीलाम करैके चाही, ना कि दोसरके इज्जतके साथ खेलैके चाही। हमहूँ अहाँके साथ इज्जतके साथ खेलू, मजाक अहाँ खुशी हमरा खुशी- माफ कऽ दिअ। भगवान तऽ हमरा नहि माफ करतै, लेकिन अहाँ कमसँ कम हमरा माफ कऽ दिअ। ठीक छै, दुनू आदमी अहाँ खुशी खुशी रहू, एहन गलती नहि करबै। ठीक छै। बाबूजी, हम हिनका बेटा लगन और हिनका घर हम रहै लए नहि एलियै। समाजके पुतहु छियै तऽ हिनको हमर पुतहुए भेलियै और इहो हमरा ससुरे दाखिल भेलखिन। एकटा जे छै से किछु ज्ञान हिनका बेटाके हम दै लए एलियनि, ताहिके लऽ कऽ हमरा माफ करथिन। एते जे छै से बड़ा ड्रामा केलियै, एहिके लेल हमरा जे छै से क्षमा करथिन। आब हम जा रहल छी अपना घर। ठीक है, जाओ। चल बाबू, जाओ। ठीक छै बाबू, चलू। आइके बाद एहन गलती नहि करब। दुनू पति पत्नी हमेशा साथमे रहब, सुख दुख साथमे बितायब, लेकिन एहन गलती आइके बाद हम कोनो औरतके तरफ नजर उठा के नहि देखबै। चलू। दर्शक बंधु, अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छै का? देखलियै नहि कते बड़का बात भेलै। आइ अछैत पत्नी घरमे रहै तऽ हमर बेटा दोसर की से बियाह शादी कऽ लेलकै। आइ एना करबाक चाही? एना नहि करबाक चाही। जेकर अहाँ विवाहके समयमे मांग छुए छियै, मंगलसूत्र पहिनाबै छियै, साथ फेरा लै छियै अग्निके, तऽ ओकरा जिन्दगी भरि साथ रखियौ। ई नहि कि बीच रास्तामे जाकऽ छोड़ि देबै। एहन काज भूलो नहि करब जेहन हमर बेटा केलक।